प्रणाम मिथिला। मिथिला के भोजन थाली सीरीज में और एकटा थाली के संग हाजिर छी। चलू, सबसँ पहिले ताहि लेल मसाला तैयार करै छी। सबसँ पहिले 6-7 गो काजू और 5-6 टा हरियर मिरचाई। ताहि संग में हम ई फुला के रखने छलहुँ हेँ जे पियर सरसों होइए, पियर सरसों 1 चम्मच, 1 चम्मच जे छै से कारी वाला सरसों और 1 चम्मच पोस्तोदाना और दही। ई सबटा के पीस लेब। ई पीस कऽ कातमे राखि देबै। तकर बाद हमसब जे छै माछमे कनि हरदि, कनि लहसुन आओर जे छै से कनि नून मिला कऽ माछके तरबै। अहाँ चाही तऽ लहसुन नहियो दऽ सकै छी, लेकिन माछमे कनि लहसुनके टेस्ट हमरा नीक लागैए, तैँ हम दै छियै। माछके हमरा सबके डीप फ्राई नहि करऽके, बस हल्का हल्का तरऽके छै, जाहिसँ कि माछ तरा जाय। तकर बादमे वएह मसाला लऽ लेब। ओहि मसालामे कनि काली मिर्च पाउडर आओर नून धऽ कऽ आओर सबसँ बेसी बढ़िआँसँ सरसो तेल देबै, यानी कि 2 चम्मचके बराबर। ई जतेक मात्रा मसाला छै, ताहिमे सरसो तेल जते नीक रहतै, माछके जे झाग होइ छै, ओ बढ़िआँ आयत, स्वाद खूब नीक एकदम झसगर बनत। आ ओकर बाद ओही मसालामे अहाँ चाही तऽ माछके कनि लपेट कऽ आओर एकटा टिफिन बाटीमे एकरा सबटा मसाला धऽ कऽ, कनि पानि धऽ कऽ, यानी कि टिफिन जतेमे राखऽके छै, ओहिसँ आधा पानि देबऽके छै, जाहिमे आधा टिफिन डूबल रहतै, भाप लगा लेब। माछ अहाँके तैयार भऽ गेल। आब थारी अपना सब सीधा लगा लै छी। थारीमे भात लगा लै छी। आब टिफिन खोलि कऽ देखियौ, कतेक सुन्दर लागि रहल छै। हम धनिया जे छै से वीडियोमे नहि शूट केने रही। धनिया, हरियर मिरचाइ देने छलियै जखन, तखन बिसरि गेल रही देखेनाइ। अहाँ सब जरूर दऽ लेब आओर धनिया आओर हरियर मिरचाइसँ बहुत नीक स्वाद आबै छै। तकर बाद माछके परसि लेब। झोर देखियौ, एहिमे खूब नीकसँ बनि पाबै छै, कियाकि टिफिन बाटीमे बनेलियै ताहि दुआरे। अगर इएह चीज केला पत्ता पर या कोनो दोसर पत्ता पर बनेने रहितै, तऽ एकर जे झोर छै से कम रहितै। तऽ देखियौ, थारी तऽ तैयार भऽ गेल। ई खायमे हमरा सबके बहुत बड नीक लागैए आओर कनि नेबो गाड़ि कऽ आओर प्याज, काँच प्याज सने जहन खेबै ने मिरचाइके तोड़िके, तऽ बहुत मजा आबि जाइ छै। अहाँ सबके वीडियो नीक लागल हैत तऽ वीडियोके शेयर जरूर करब आओर फेसबुक पेज पर से देख रहल छी तऽ पेजके फॉलो कऽ ली एनाही सुन्दर सुन्दर वीडियोके लेल। यूट्यूबसँ सब्सक्राइब कऽ लेब। जय मिथिला।